कनिया मिलल मास्टराइन भरि दिन करे ई साइन। कनिया मिलल मास्टराइन भरि दिन करे ई साइन। ई तो भरा दिन स्कूल में खटै छै, कनिया हमर कमाल करै छै। ए कनिया हमर कमाल करै छै। ये आलू ग्लूकोज घोरि के आनलहुँ हन, पी लिअ ठंडा ठंडा, किएकि भरो दिन परेशान रहैत आब स्कूलमे, ताहि दुआरे ग्लूकोज पीने रहब तऽ मन ठंडायल रहत। अच्छा ठीक है, लाइए आलू। और टिफिन उफिन पैक हुआ कि नहीं? एकदम मुझे स्कूल पैक के हो लिए गया देर है। हो रही है इसलिए कह रही हूँ। अरे ये पिए ना, हम नीने आते हैं टिफिनों के, नीने आते हैं। जल्दी लेकर आइए, मेरा हैंड बैग भी ले लीजिएगा। अच्छा अच्छा, देर हो रही है मुझे। क्या कर रहे हैं? या या या, आगे आगे आगे। अच्छा मेरा गाड़ी साफ हुआ है कि नहीं? गाड़ी? हाँ? उ तो गाड़ी साफ करे के तो बाबू के ड्यूटी है ना, तो बाबू साफ कर रही है, कर रही है, बाबू साफ कर रही अच्छा है। ठीक है, साफ होनी चाहिए। ये हैंड बैग हुआ, इसमें टिफिन में हम दे दिए हैं करेला के भुजिया। हाँ। एगो खाना में करेला का भुजिया होगा। हाँ। आ एगो खाना में आपको होगा ई की कहे परोठा घी में छना हुआ है। अच्छे से बनाया है ना? क्योंकि मुझे खाना अगर रुसता नहीं है तो फिर मैं कैसे रह पाऊंगी भर दिन। आ ये फ्रिज वाला पानियो दे दिए हैं बोतल में। अच्छा रख दीजिए। लीजिए। नौकरी करी सरकारी यो भैया नहीं तो बेची तरकारी। अरे नौकरी करी सरकारी यो भैया नहीं तो बेची तरकारी। ओ बेचलहुँ भैंसी गाय और पारी, पुतहु के धरेलहुँ नौकरी सरकारी। ओ बेचलहुँ भैंसी गाय और पारी, धरेलहुँ पुतहु के नौकरी सरकारी। सब माल महींस गाय माल के बेच कऽ, खेती पथारी के बेच कऽ आ पुतहु के सरकारी नौकरी धरा देलियै। आ ओकरे जे है कमाइ पर, नौकरी के पैसा पर जे हमसब जे है केनाहितो पलि रहली हन तीनू बाप बेटा। हाँ, तीनू बाप बेटा पलि रहली हन। आ बेचारी जे घरमे कमौआ रहतै तब तऽ ओकरे जे है आगे पीछे करऽ पड़तै। नहि देखियौ धाँइ धाँइ हम जे है पुतहु खातिर स्कूटी साफ कऽ रहलियै हन कि बेचारी ड्यूटी जेतै के पढ़ाबै लए। हेँ, ड्यूटी जेतै, ताहि दुआरे धाँइ धाँइ स्कूटी साफ कऽ रहलियै हन जे हमर पुतहु एतै आ चटे बैठतै आ चलि जेतै, आ नहि होतै तऽ हमही पहुँचा देबै पुतहुके। बाबूजी गाड़ी साफ हो गया? हँ कनिया, तभी देखै छियै जे एक घंटा से सफाइए कऽ रहलियै हन, पूरा चकचका देलियै हन। बाबू। हाँ। ई ले चाबी, कनी तू अपने से जाके छोड़ दा कन्या मैं के चली स्कूल। जाऊंगी ना। केहन बात करै छियै रे? हम सब कथी लए छियै तीनू बाप बेटा? आँय रे, यहाँ भेलियै, यहाँ जे भेलै घरके एकटा वरिष्ठ लोक भेलियै, बुझलियै? आ यहीं पर सब आदमी आश्रित छियै क सही बात अहीं कहलियै। कमा कऽ दै छियै तऽ हमर घर चलै छै, तऽ ई सब हमर सबके काज भेलै, बुझली? अरे यहाँ भेलियै दुधारू गाय। हाँ। दुधारू गाय के लोग चारा दै तहन ने दूध दै है, तऽ नहि तऽ यहाँ भेलियै मास्टराइन भेलियै, अहीँके रुपैआ पर हम तीनू बापूत पलै छी। हाँ। अब देखियौ हमरे, हम ठिकेदारी करै छलहुँ नाला खोच, नालामे खोचरिया दैके, आँय, आ से नौकरी हम छोड़ि कऽ अपन अहाँके सेवामे लागल रहै छी। एहि दुआरे लोकसब देखती तऽ गाँव समाजके लोकसब कहिता कि रौ बहि मैं एकर बहु मास्टराइन है आ ई देखक नालामे खोचरिया दै है, तऽ अहाँके हिम्मत होइता कि नहि? हाँ, वो बात तो सही है। ताहि दुआरे अपन नौकरी छोड़ि देलकै। हाँ। बुझली? तब अहाँ से एकेटा बात हम कहब। क्या बात पापा जी? जे अहाँके नौकरी धराबैके खातिर हम जे अपन माल महींस गाय रहै दूटा जर्सी से बेच देलियै, जमीन से बेच देलियै, केहुना हमरा पुतहुके सरकारी नौकरी भऽ जाय, बुझली? तऽ हम अहाँसँ इएह चाहब कि हमरा तीनू बापूतके यहाँ जे छोड़ि कऽ कतहु नहि जायब, फिर बुझली? वही बात, फिर वही बात। जे बात करते तो मुझे बहुत गुस्सा आता है, बहुत गुस्सा आता है। हाँ आप ही बताइए, 6 महीना मेरी नौकरी का हो गया, सरकारी नौकरी लगे हुए, लेकिन इन 6 महीना में मैंने क्या किया है? हाँ आप ही तीनों बाप बेटा के पेट पाला है, पेट में कि लौटबे? 6 महीना में क्या मैंने एक ईंटा भी गिरवाया है? घर बनाने के सोचे है मैंने? नहीं, आप लोग पे ही खर्च हुआ है। कभी कहते हैं आप गमछा ला देने के लिए कभी कहता है, ये पैंट शर्ट सिला देने के लिए कभी कुछ कहता है, और अभी तक घर वैसे की वैसे छपरी वाला। देखे तो हाँ, जिसके घर में सरकारी नौकरी वाली बहू होगी उसका घर ऐसा रहेगा। तो आप लोग घर द्वार के बारे में नहीं सोचते हैं, बस अपना अपना सोचते हैं। और मैं ही क्या क्या करूं, किस किस के बारे में सोचूं? आपके बारे में सोचूं, आप किसके बेटे के, छोटके बेटे के बारे में सोचूं, आपके बड़े बेटे के बारे में सोचूं, या घर के बारे में सोचूं? क्या क्या सोचूं मैं, आप ही कन्या, बताइए। अरे रुपया यहाँ के पास में अबै दरमाहा वाला तऽ यहाँ ना सोचबै, हमरा सबके तऽ खाना पीला जे दै छी जे खा कर रहै छी। तो मेरे पास रहने देंगे तब ना, सबका कुछ ना कुछ घटा ही रहता है, तो उसी समय पैसा चला जाता है, तो मैं क्या करूं? से तऽ एखनो डोरिया फाटि फाटि गेल हँ। तमसाउ नहि, तमसाउ नहि, तमसाइ कथी ला छी? अरे ओते तमसेला से कोनो काम नहि हेतै। चल अहाँ जाउ। चलिए, लेट हो रही है आ मुझे। हे कहलहुँ की, देखियौ ने हे बाबू फाटि गेलै, देखियौ। हँ बौआ, खींच देलियै, कनिया लेले तऽ साया आ साड़ी आ आङी फलहार के आनि देलही? हँ, सरफ दऽ के खींच। एकरा टाटी पर जे है पसारि देती ना? पसारि दै और छी बाबू। भैया एक मिनट, मेरी जूती थी ना, वो बहुत गंदा हो चुका था, उसको थोड़ा पॉलिश करवा देते। ठीक है, कर देंगे। ठीक है? करवा देंगे। अच्छा ठीक है। देखियौ यौ भगला के ई झूना लाल हमर जे बड़का बेटा है का तेहन कुपातर भऽ गेलै जे बुझियौ अखन तक ई बड़ बेटा है हमर, लेकिन शादी विवाह नहि भेलै हँ। आ छोटकाके विवाह शादी भऽ गेलै चूना लालके, आ ओकर बौओके जे नौकरी भऽ गेलै सरकारी। आब केना एकर जिनगी कटतै केना नहि कटतै से नहि जानि, बुझलियै? एकरा लए हम दिन राति झोंकै छी, दिन राति झोंकै छी जे बड़का बेटाके की हाल होतै। लेकिन पुतहुके नौकरी है, कहलियै तीनू आदमी जे है उएहमे निमहि जेबै, ताहि दुआरे हटू, कोइ बात नहि, कोइ बात नहि भेलै बियाह तऽ की बाबू भऽ गेल? की सोचै लगला? हाँ बौआ। की सोचै लगला? हँ, कनि जाके छोड़ि दहक ने, टाइम भऽ गेल है। नहीं तो लाइए, मैं ही जाती हूँ। नहि नहि, अहाँ अहाँ कष्ट नहि करियौ, अहाँ कष्ट नहि करियौ। हे हटू हटू तऽ। जा बौआ। हाँ। अंगने में रही हा। बाबू लो जाइ छै तऽ तनी बढ़िआँ जेतै चला के, हुट्टी सब बचा के। हाँ, हमरा जरकिन पता बचा। है रे, हमरा पता है। चलिए। डाँर धो लिअ, डाँर धो लिअ हमरा। क्या कहे? डाँर हमरा धोलू ना। से काहे? एहि के अरे पकड़ि लिअ, हुच्ची में पाछे खसि से। पड़ब। बाबू नहीं बुझे कना, एहि के पकड़ू। हाँ, पाछे चलिए से चलिए। पकड़ू। हम मैं नहीं गिरूंगी, चलिए। अच्छा ठीक है, ठीक है। चलिए कनिया। चलिए। धो लिअ, डाँर डाँर धो हाँ लिअ। हाँ, चलिए ना। डाँर धो लिअ केना के। जा, बाय बाय। बाय। Bye bye. भैया चल ना, साड़ी पसारि दहक ना। आ कहलिया की, हँ, खेनरा सब है कन, जाजिम सब है कन बिछौना पर, ओहो सबके खींचे के है, घर सबके साफ सुथरा करे के है, सबटा नीप पोति के एकदम चमका दे के है। किया तऽ आइ शनि है, काल्हि रवि रहते, आ काल्हि खुना कनिया घरे पर रहते। ओने तो जाजिम सब महकै से है तऽ ना। महकै छै। हँ, ताहि दुआरे चला दुनू भाय मिल के ठीक छै, एकदम साफ ठीक छै। सुथरा कऽ लै छी, चला। हँ, पुतहुके पहुँचा देलियै। आइ शनि छै का काल्हि है रवि। हम जाइ छी तराक दे जे है कनियाके जे कपड़ा लत्ता है तऽ खींच खाँचि कऽ ओछेनाके झाड़ि झुड़ि कऽ आ बिछा दै छियै पलङ्ग पर। हँ, नहि तऽ बेचारी हमरा काल्हि डाँट देत हमरा पूरा। कनिया के नाश्ता में करैला के भुजिया पराठा दऽ देलियै आ स्कूल चलि गेलै। आ 2 बजे में जे एतै तऽ चहटगर चहटगर चीज खोजतै, चहटगर तरकारी, चहटगर दालि, ई सब खोजतै। ताहि दुआरे धाँइ धाँइ के हलाम हल कऽ के मसल्लो पीस लेलियै, भात चढ़ाइए नहि देने छियै। आ भैया हमर की करै है से नहि जानि। भैया। हँ बौआ। की साफ साफ करै छ? हँ, घर कऽ देलियै, ई बरंडा रहि गेलै। अच्छा, झोला झोला बढ़िया जगह। इहो जाजिमो सबके खींचे पड़तौ, देखै नहि जा कते गंदा है। अच्छा, अपनो खींच देबै। सब किछु के खींचे पड़तौ, पूरा साफ सुथरा अंगना से नीपे पड़तौ। जल्दी करा, हमरो आँच जरै है। बाप रे बाप। बौआ रे बौआ, देख खाना में लागल है रे, खाना में लागल रह अभी ही। हाँ, की कहै छ बाबू, की घर कहै छ? पूरा सफैया भेलै? बड़का भैया तऽ आबे झोल झकर तऽ झाड़ै है। बुझियौ बुझियौ, ओछाइनो बिछाइन नहि झाड़ल है पूरा, हैं? झाड़ा जा काल्हि बाबू। खिना छुट्टी होतै, कन्या कहतै जे कपड़ा सब महक रहा है, हैं? जाजिम महक रहा है, खेंदा महक रहा है, ई तऽ सब की जवाब देबै? लऽ जा, लऽ जा, आकाश के खींचऽ पहिले, हम मसाला कनि देख लै छी। बुझियौ, मसाला ई सब पहिले करे के चाही ने। धाय से पूरा घर के जे घर भऽ गेलै बाबू, झोल मकरा झाड़ घर बुझलियै तऽ की? भऽ गेलै, बरंडे छै खाली बचल। ठीक है। आय बौआ, तराक दही खाना चढ़ा दी बढ़िया जकाँ आ तरुआ पापड़ से भात भात चढ़ल है कन, आब तरकारी चढ़ा देबै। ठीक है, ठीक है, ठीक है। तब तक हम खींचै छौ कल पर। जा, जा। बढ़िया जकाँ खींचै छौ का। मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, मसाला पिसा गेलै। मंगल भावनाय मंगल हारी, आ पुतहु के खींच देबै साया और सारी। देखियौ, खेंदा खींच के पसारि देलियै हन आ जाजिम खींच रहलियै हन का हैं। आ यार जते होतै साड़ी गंदा, ओ सबटा साड़ी के बढ़िया जकाँ खींच के फलहारि देबै, कियाकि काल्हि रवि है तऽ बेचारी घरे पर रहतै। आ एक सप्ताह में जे साड़ी बदल बदल के हमर पुतोह पहिर के जाइ है, हैं, तऽ खींचल रहतै तब ने जे बदल बदल के पहिरतै। ताहि दुआरे सबटा जे है साड़ी के खींच के हम आ जे है पसारि देबै पूरा। हाँ, जब तक एतै ड्यूटी पर से तब तक जे बुझियौ सब काम फाइनल कऽ के ध्यान आबै, सब काम फाइनल कऽ के। आब झोल झाड़ैत झाड़ैत से तते देह हाथ दुखाइया ने, से कनि आराम कऽ लै छी। राम जी के इच्छा से दालि भात तरकारी बना देलिए, बना देलिए। आब कनिया स्कूल से एतै, अपन खा लेतै। बाप रे बाप, परेशान भऽ गेलहुँ भैया। हाँ बौआ। ई काम काज सब छोड़ कऽ तू पड़ल छह? कनि थाकि गेलियै तें बौआ आराम कऽ लै छी कनि। ओ ठीक है, आराम कऽ ले। की कहै छह, हमहूँ दालि भात तरकारी बनबैत बनबैत हम अपने तंग तबाह भऽ गेलहुँ। अकेला करय पड़ल सबटा काम ने, हम अपने तंग तबाह भऽ गेलहुँ। जा धरि कनिया नहि आयल ता धरि हमहूँ आराम कऽ लै छी। अरे बाप रे बाप, कनिया एतै तऽ अपन गरमे गरमे देबै खाय लए दालि भात तरकारी। नहि एलै तब तक आराम कऽ लै छी। बाप रे बाप, आँय, खेनहरा जाजिम खींचैत खींचैत रहै हाथ खराब भऽ गेल। देखियौ, देखियौ, छोड़ा सब जे पड़ल है फोप कटै है, आँय, थाकि गेल होतै, इहो सब थाकि गेल होतै का, हमहूँ थाकि गेली। आ आ की करै छी, हमहूँ कनि देर कनि आराम कऽ लै छी आ तकर बाद उठबै तऽ बाँकी काज करबै। आह आ लोक सब कहै है ड्यूटी ड्यूटी ड्यूटी, आँय, आ केकरो गाड़िके आगाँ पाछाँ केनाइ कोनो ड्यूटीसँ कम है? भरि दिन रहै छी कनियाँके पीछे लागल। आँय, हमर बड़का बेटा जे है, बड़का बेटा भोरे उठि कऽ जे पूरा घरके झोल झकड़ा सब जे है झाड़लकै हन, जे हमर पुतहु एतै तऽ ओकरा मुँहपर जे मकड़ा नहि खसि पड़ै। आँय, ओहिके बाद हमर छोटका बेटा जे है, हमर पुतहु की खेतै, धाँइ खाना पीना बनेलकै दालि भात तरकारी, आ हम जे है सबटा ओछानि परके खेंडा जाजिम जाकऽ खींच देलियै हन जे महकै नहि, गेन्हाइ नहि। ड्यूटिए ने भेलै इहो, ई कोनो ड्यूटीसँ कम भेलै? आह। मैडम। आपको लेने के लिए आपको ससुर नहीं आए आज? क्या कहते हैं, क्या कहते हैं, मुझे तो इतना गुस्सा चढ़ रहा है ना, मन तो कर रहा है घर में जाके घर में आग लगा दे, आग लगा दे घर में। हम मेरे ही टुकड़ा पे तीनों बाप बेटा पलता है, लेकिन देखें स्कूल लेके एक बार आया कि कन्या के स्कूल का छुट्टी हो गया होगा? आया? हाँ, वही तो हम बोल रहे हैं जो नहीं आ जाए हैं। वही तो कहिए ना, ऐसे इतनी लापरवाही है। जब से मुझे नौकरी लगा है ना, हाँ। तब से तीनों बाप बेटा काम काज छोड़ करके, हाँ। अब बस मेरे ही पीछे लगे रहते हैं, मेरे ही पीछे लगे रहते हैं। क्या कहते हैं, कभी कहता है वो ये सामान ला दो, कभी कहता है ये सामान ला दो, कभी कहता है वो सामान ला दो। किस किस का हम संभाले? हाँ, तीनों मुझ पे ही है, मेरे ही कमाई से घर चलता है। तो आप ही को कमाई से घर चलता है? हाँ चलता है मेरे ही कमाई से घर, लेकिन देखे मुझे लेने के लिए नहीं आए कोई, आया ना। जाते हैं घर पे, देखते हैं कि तीनों आखिर कौन सा पहाड़ तोड़ रहा है घर पर बैठ करके। देखते हैं अगर कुछ ऐसा वैसा रहा तो अब देखते हैं हम घर में क्या बवंडर मचा देंगे हम घर में। इतना दूर पैदल हम जा रहे हैं, क्या कोई छोटी बात है? चलिए। ये देखो, ये देखो तीनों महाराजा के कैसे खराटे मार करके सो रहे हैं, कैसे खराटे मार के सो रहे हैं। हाँ, सोते रहो, सोते रहो। धा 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 धा, हे हे हे, कुत्ता घुस गया घर में। हे हे हे, जा, आबि गेलियै यहाँ, आबि गेलियै। बुझियौ रे, रे शर्मा, रे रे, उठे, उठना, उठना, कनिया आबि गेलै, कनिया आबि गेलै। अरे रे बौआ, रे रे, कनिया आबि गेलै रे, आबि गेलै कनिया। मैडम आबि गेलै? हाँ हाँ, आबि गेलै। बौआ, चली जो कल पर, जो कल चला के ठंडा पानी धाई धाई जे है। ठीक छै। से बाबू। भरि कला जल्दी। बौआ, खाना पर। हाँ बाबू। खाना पर जल्दी। हाँ। ठीक छै। हम तलाक दे बेना जे कनिया के डोला दै छी। आ कनि काम करिते करिते कनिया आँखि लागि गेलै, बुझलियै? ओहो छड़ा थाकि गेलै, ओहो छड़ा थाकि गेलै। भिनसरे से उठि कऽ झोल मकड़ा पूरा घरके झाड़ली हन, आ जाहि पर अहाँ सुतै छलियै, जाजिम खेनरा सबटा हम खिचलहुँ हन। आओर अहाँके दुल्हा जे है, भात दालि तरकारी गरमे गरमे बनेलकै हन। जाओ जाओ, हाथ पैर धो कऽ मुँह में खा लिअ। है, चुप रहिए आप, चुप रहिए। क्या बोलेंगे आप? हाँ, क्या बोलेंगे? मेरे ही पैसे पर में पेट में लोट में कर रहे 6 महीना से। हाँ, कितना अच्छा था कि आप काम करते थे, हर बाही करते थे, बैलगाड़ी चलाते थे, लेकिन जब से मुझे नौकरी लगा है, तब से अपना काम छोड़ करके मेरे आगे पीछे घूमते हैं कुत्ते की तरह। हाँ, शर्म नहीं आती आपको? नहीं शर्म आती है? काम काज छोड़ के बस घर में बैठ गए क्या? मौगी कमा के देगी तो हम खाएंगे आराम से टांग पसार के? हाँ, शर्म करिए, थोड़ा भी शर्म करिए। ई केना यहाँ बाजै छी? ई केना बाजै छी आ केना हमरा यहाँ दबारै छी का? तो क्या करूं, आरती दिखाओ? अहाँके नौकरी के चलते हमरा की की नहि काम के जे बलिदान दिए पड़ल। खुट्टा पर माल जा रही, पोसने भैंसी रही, गाय रही, सब बेच देलहुँ। खेत पथार से केनाइ छोड़ि देलहुँ, हर फार से जोतनाइ छोड़ि देलहुँ, जे हमर पुतहु सरकारी नौकरी वाली भेल। आब जे हम खेत में काज करबै तऽ हमरा देख कऽ जे लोक सब हंसतै जे पुतहु है नौकरी वाली आ ससुर देखियौ काम काज करै है। ताहि दुआरे हम छोड़ि देलियै। आ अहाँ हमरा डाँटै छी कऽ जेना हमरा घरमे कोनो वैल्यूए नहि। मेरी इज्जत के मारे आप नहीं छोड़े। आप काम चोर है, कमाना नहीं जानते, दो पैसा बचाना नहीं जानते। बस किसी का कमाई आता है, दोनों टाइम दाल रोटी तोड़ते हैं, बस हो गया है ना? यही बात है ना? शर्म करिए, शर्म करिए थोड़ा भी। आइ तक हमरा जे है कोई नहीं दबाड़लक, आ यहाँ तेना नहीं दबाड़ै छी कि हमरा पानी दे रहे हैं मुझे। आप तो मेरे भैंसुर है ना? शर्म नहीं आती आपको? शर्म नहीं आती है कि भावों के आगे पीछे करते हैं? हाँ, चैन उड़ गया, अभी तक शादी नहीं हुआ है, इसके बारे में छोड़ करके मेरे आगे पीछे, मेरे आगे पीछे करते हैं, मेरे ही कमाई पर पलते हैं। आ इतना बड़ा कोहा जो निकल चुका है, उसको देखते नहीं। हाँ, शर्म करनी चाहिए आपको, शर्म आनी चाहिए कि भैंसुर होकर के सब भावों का साया ब्लाउज साड़ी सबटा धो रहे हैं और उसका कमाई खा रहे हैं आराम से। भोर से आपे के घर हम झोलते थे, से हमको बात कर रहे हैं। अगर आप शादी उदी कर लिए होते, आपकी पत्नी होती घर में, तब घर झोलो घर झोलते ना, तो वो आपकी तारीफ भी करती, लेकिन मैं कुछ नहीं करने वाली। बात करते हैं, शर्म नहीं आती है। शादी उदी करके अपना घर बसाएगा सो नहीं तो मेरे आगे पीछे कर रहे हैं, मेरे आगे पीछे कर रहे हैं। सुन ले, सारा काम धंधा छोड़ कऽ। सुनू ना, गर्मे गर्मे खा लिया ना, आओ ना। चुप रहो, चुप रहो तुम। तुम तो कुछ बोलवे मत करो। अरे ये दोनों तो, ये दोनों निकम्मा काम चोर, लेकिन तुम क्या कम हो? कम हो तुम? हाँ, जैसे घर में चूड़िया पहिर करके चूल्हा जलाते हो, टोकना पे भात बनाते हो, मसाला पीसते हो, शर्म नहीं आती? बिल्कुल भी शर्म नहीं आ रही तुमको? हाँ, कि मर्द होकर के घर में खाना बनाते हो, सब कुछ करते हो, कपड़ा लत्ता धोते हो, और पत्नी घर से जाती है बाहर काम करने, पैसा कमा कर लाते हो, उसी के टुकड़े में तुम पल रहे हो। अरे कितना अच्छा तुम्हारा काम काज था, वो छोड़ करके अब बीवी पे आश्रित हो गए ना? बीवी पे आश्रित हो गए। अरे, पति कहलाने के लायक ही नहीं है तुम। पति कहलाने के लायक हो ही नहीं, क्योंकि आज तक तुमने पति वाला फर्ज क्या निभाया है? क्या निभाया है पति वाला फर्ज? अरे, सब किछु तऽ करिते छी। आँय, टाइम टेबुल अहाँके खाना बनाइएके दै छी। अरे, सुबहके जाइ छी अहाँ इसकुल तऽ करैलाके भुजिया भुजिके देबे करै छी आ पराठा। एहि दुआरे करैलाके भुजिया दै छी कि हमरा कनियाके खून मीठ नहि रहै, तीत रहै, ताकि कोनो चीजके बेमारी नहि आबै, ताहि दुआरे नहि दै छी। आ काम काज अहाँ कहै छी, काम काज हम करै छलहुँ नाला खोचरियामे, नालाके खोचारैत रहै छलहुँ। लेकिन सोचलहुँ अरे देखत लोक सब तऽ की कहत, कहते की देख फलामाके बहु करै है सरकारी नौकरी मास्टराइन के, आ से नालामे खोचरिया दऽ रहलै। है, चुप रहो। कते बड़का हिमताई है। हिमताई की बात क्या है इसमें? क्या है हिमताई की बात? सबका अपना अपना काम है, अपना अपना लेवल है, तो उसमें हिमताई कहाँ से आ गया? हाँ, कहाँ से हिमताई आ गया? काम छोटा हो या बड़ा, काम काम होता है, तो मेरा हिमताई कहाँ से होगा उसमें? वो तो कहने वाला बेवकूफ होगा, लेकिन तुम जो हो कि किसी के कहने पर बस मेरी हिमताई होगी, इसके मारे तुम छोड़ करके आ गए अपना काम। अरे वहां तो तुम काम करते थे तो 2-4 हजार कमा लेते थे, उससे तो कुछ मदद होता मेरा। घर द्वार हम सही से बनवाते, सबको मिल करके कमाते तो घर द्वार अच्छे से बनता, लेकिन नहीं, तीनों के तीनों निकम्मे कुत्ते काम चोर हो तुम तीनों। मर्द के नाम पे कलंक हो तुम लोग, कलंक हो। और सबसे बड़ा तो ये बुढ़ा, ये बुढ़ा अपना भी घर में बैठा है, दोनों बेटे को बैठा कर रखा है, पुतों के कमाई पर अयाशी कर रहा है। कन्या हे आओ कुछ कहूँ लेकिन कुत्ता नहीं कहूँ, बुझली कि नहीं, बूढ़ा नहीं कहूँ, यही सुनने के लायक हो। यह बुढ़वा यहाँ का खातिर की की नहीं केला, आ यहाँ गिठन गिठन का बात हमरा अरे कहै छी। क्या किए हो, क्या किए हो मेरे लिए? जो भी किया है सब मैंने अपनी मेहनत पे किया है, पढ़ाई लिखाई करके किया है। तुम लोग क्या किए हो? चलो घर में रहना ये बेकार है का, रहना ये ये तो बेकार है तो लगता है भकभका करके। सब क्या झल नाश भ गेल, क्या झल नाश भ गेल। की की सपना हम देखने रही का, आ से तेहन तेहन बात कह के हमरा मुंह तोड़ि देलक, मुंह तोड़ि देलक। बाबू बाबू की कहै छै रे, की कहै छै? अब की करबह, की करबह बाबू, अब की करबह? अब की करबै? कहिया छबा केहन चीज के काम जे तो छलौ का सन पपड़ी बेचे वाला से छोड़ के आ मौगी के पीछे पीछे घुमल घुरै छला का, हैं? जे बाबू यह में निमहि जा, यह में निमहि जा। आ सुन ले ना ताना, आ बात सुन ले ना, ये अपना सुन ले या हमरा जाय सुने ला, तू हमरा सुने ले। साला के कही काम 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 जी दूसरा के गैर के आगे पाछे केला से तो बढ़िया है गनु, उहे नाला में खोचरिया दै छलु, सएह ठीक छै, सएह ठीक छै। ई बात जे पहिले सोचि बहू के के आगे पाछे केलहुँ, कहलहुँ हमर बहू कोनो चीज में दिक्कत नहीं हुआ, हमरा बहू के कोनो चीज में दिक्कत नहीं हुआ। सुबह उठे छलहुँ ठीक से झाड़ो नहीं पीरे छलहुँ, आ चलि जाइ छलहुँ धाइ के चूल्हा चौका कऽ लै छलहुँ, बर्तन बासन माजि के, आ धाइ के भुजिया भुजि कऽ पराठा बना कऽ ओकरा टिफिन में पैक कऽ के स्कूल भेज दै छलहुँ। भरो दिन काम काम करै छलहुँ, आ से देखा कऽ आइ केहन भऽ गेलै, केहन भऽ गेलै। 10टा बात तोरो कहि देलका, 10टा हमरो कहि सुनले देलका, ने 10टा सब बात? हमरो कहि देलका। बाबू रोना धोना बंद कर, बंद कर। अरे गलती ओकर नहीं, गलती तऽ अपना सबके छै, अपना सबके कि ओकरा कमाई पर आश्रित भऽ गेलियै अपना तीनू गोटा, आ ओकरे आगे पाछे करे लगलियै। आइ उएह परिणाम भेला कि धक्का मारि के बाहर कऽ देलका ना। भैया कहलियै ई सबके फेरा फेरी छोड़, आ तू काम काज कर, किछु किछु काम काज कर, आ बाबुओ के हेतै मन हेतै तऽ कोनो काम काज करतै, नहि तऽ अपन देखतै देश दुनिया आगे। आ हमहूँ कोनो काम धंधा करब, हमहूँ कोनो काम धंधा करब। ठीके कहै छह का, ताहि दुआरे जाइ छी अपने बलबूते कोनो काम काज करब, आ अपना अथी पर चलब। चल आ बच्चा, चल बहुत फेर से अपनो सबके दिन दुनिया पलटतै। हेलो, हाँ हेड सर, हाँ प्रणाम प्रणाम। कहे क्या कि आप ही के डेरा के बगल में एक डेरा खोजिए ना मेरे लिए। हाँ हाँ, हम भी शहर में रहना चाहते हैं, गांव में नहीं रहना चाहते, क्योंकि मेरा दम घुट रहा है यहाँ पे, इसलिए मैं भी वही शहर में ही रहना चाहती हूँ। वहाँ हर चीज़ से अच्छा रहेगा, खाना पीना कोई भी चीज़ में दिक्कत नहीं होगा। लेकिन गांव में है ना, तरह तरह की बात होती है घर पे, मुझे अच्छा नहीं लगता। हाँ हाँ, इसलिए कह रही थी। तो आपके डेरा के बगल में अगर कोई डेरा है तो देखिए ना, मैं भी वहीं रहूँगी। अच्छा मिल जाएगा? अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है सर। हाँ हाँ ठीक है, रखिए, बाय। आब रहते तीनू घर में फैल से टांग पसारि कऽ। हम तऽ रहबे नहि करबै घरमे आब, हमरा आब शहरेमे रहैके है, एहि गाँवमे नहि। रे समैया रे के हम तोहर संजोग रे, रे समैया रे के हम तोहर संजोग। कखनो हँसाबै छै तू, कखनो कनाबै छै, हाय रे किस्मत खेल खेलाबै छै। रे समैया रे केहन तोहर संजोग रे। समयो इंसान के एक रंग नहीं रहे छै। आइ देखा हमरे कते खेती पथारी सब बेच कऽ, माल जाल सब बेच कऽ हम अपना कनिया के मास्टराइन में नौकरी धरा देलियै सरकार के। आ से देखा आइ हमर कनिया की केलक, हमरा गान पर लात धऽ कऽ घर से बाहर कऽ देलक, घर से बाहर कऽ देलक। एहि दुआरे कऽ देलक कि हम सब काम धंधा कऽ कऽ अपने घर के पीछे लागल रहै छलियै आ कोनो काज नहि करै छलहुँ। जे 2 गो रुपैआ कमाइ छलहुँ सेहो सब बन्द कऽ देने छलहुँ। आ से देखा आइ उएह हाल भेल। आइ राजमिस्त्रीमे लेबरमे खटि रहल छी, राजमिस्त्रीके साथे लेबरमे खटि रहल छी। लोको देखत तऽ की कहत, बहु है मास्टर आइ आ अपने आगे लेबरमे बॉल सीमेंट उठा रहल है। की करू, लेकिन इएह काज ठीक यऽ, इएह काज ठीक यऽ। अरे 2 गो रुपैआ कमायब तऽ कमसँ कम हमरा जेबीमे तऽ रहत, आँय, ककरो तऽ आश्रित नहि रहत। से हम दोसरके आश्रित पर कथी लए रहू, ताहि दुआरे अपन खटि रहल छी। सब दिन होती न एक समाना, सब दिन होत न एक समाना। गाना लोग जे है गलत नहीं बनेलकै है, गाना लोग सोच समझ के बनबै है जे समय पर मैचिंग कऽ जाइ है। एकटा समय रहे जब पुतहु के चलते हम जे है की की नहीं केली। भैंसी गाय खेती पथारी सबटा बेच देलियै जे हमरा पुतहु के जे सरकारी नौकरी होय। आ नौकरी भेला के बाद चाहलियै कि ऐश करबै, नीक जकाँ खेबै खाना पीना, गमकौआ अचार के भात दालि भात तरकारी ऊपरसँ तरुआ बघरबै। आ से देखियौ आब नौकरी भऽ गेलै तऽ पुतहु कहै हमही नहि छी कि आर कोइ हेबे नहि करे, आ हमरा सबके घरसँ बेघर कऽ देलक। आ इएह देखियौ अपने जे काम धन्धा कऽ रहल छी, अपने काम धन्धा कऽ रहल छी, लेकिन ठीक है दोसरा के आगे पीछे करे से बढ़िया है अपन काम, कियाकि सब दिना ओकरा पर आश्रित रहलियै ताहि दुआरे एते बात हमरा सुने पड़ल। आब अपने से कमायल खटेबा 2 गो रुपैआ हो तब ने केओ कोइ ताना देत, हमरा कोनो बात कहत। एते बात हमरा तऽ जे दोसरा आदमी नहि कहने रहए, अपना घरके लोक न बहू कहने रहए न बेटा कहने रहए, ततेक हमरा पुतहु बात कहलक, ततेक बात करलक। अब एहिना जे है अपन कमा खटा कऽ अपन जिंदगी यापन करब। कटले नहि कटै है। भिंडी लिअ भिंडी, अपना खेत के भिंडी छै, टटका टटका भिंडी छै, लिअ भिंडी लिअ भिंडी। केहन समय भऽ गेल हन से नहि कहि, भाबोके नौकरी भऽ गेलै ओकरे आशा पर हम छलहुँ हँ। से भाइके रङ्ग बिरङ्गके खाय लए हमरा दै छलै भाबो, से हमरा घरसँ भगा देलक हन। हमरा भाइयोके बाबुओजीके भगा देलकै हन, सबके भगा देलकै हन। आब की करू नहि करू से नहि छै। एहन नहि हम बुझै छलहुँ से हमरा भाबो हमरा भगा देत घरसँ, एहन हम बुझती तू तऽ उएह समयमे हम अपन रास्ता सोचती तू हो। एखन भाइके हमरा भाइके बोए पड़ैए, भिंडी लऽ के बोए पड़ैए। एते मेहनत तऽ हम पहिले करिती तऽ भाइ कते हम रुपैआ ने जमा हम कऽ लेतहुँ। एखन हम छछिया रहल छी से आगे पीछे भाइके एते दिन हम केलहुँ हँ, से कोनो दया नहि रहल। बुझलियै जे 50,000 तनख्वाह छै तऽ बुझलहुँ इएहमे हम अपन गुंजाइश अपन सबके चलती, आ से नहि हुअ देलकै। बाप रौ बाप, एहन समय केहन आबि गेल से नहि के से। एखन हम आबैके भिंडी बेचऽ पड़ैए, रौद बसातमे से जाय पड़ैए, पेट लए भूखे मरि रहल छी। एहन भावोके हम नहि बुझलहुँ से हमरा सबके, हमरा भाइयोके धोखा दऽ देतै, हमरो दऽ देत, आ बाबुओजीके धोखा दऽ देतै, सबके कन्हाके से अपन रहैए आराम से। चाहलक हम अकेले रहू। भिंडी लिअ भिंडी, टटका भिंडी छै। बौआ, अब कह जे एहि खाना के केहन स्वाद हौ? बाबू, मेहनत के कमाई के खाना के अलगे स्वाद रहे है। तऽ अपना सब मेहनत मजदूरी कऽ कऽ आ तकर बाद जे कहै छै, ई आनंदे कुछ और बात है। ई बात पहिले से करे के चाही, बुझली कि नहि? जे अखनी जे फेन से दोबारा में शुरुआती केला हन काम काज केनाइ। बहुत गलती आ कऽ तोरा देलियै कनिया के पहिले। नौकरी भेलौ आ हम सब हुनके पर भर दऽ देलियै, धर खसा देलियै, हूँ? आ तकर परिणाम देखली बीच में की भेलै जे 6 महीना बेचारी हमरा सबके देखलखुन आ ओहिके बाद जे है कहलकै अपन काम काज देखू। लेकिन आब काम काज कऽ कऽ जे खा रहली हन तऽ आब नीक लगै हौ कि नहि? बाबू, कम से कम ज्ञान तऽ देलकऽ आँय? ई तऽ नहि है कि दोसराके आस भरोसा पर अपन खाइ, अपना सब खाइ छलियै आँय? आब तऽ कमा खटा के खेबै तऽ ई अलगे बात है, है कि नहि? से तऽ ठीके कहै छै। आब एहि खानामे न केकरो गुमान चलतै, न कहैके कोनो हक बनतै। सही। हैं, आ न दोस्त को कोई बात कहत कि अपन मेहनत के कमाई भेलै हैं? कमा कऽ लेबै आ अहिना बढ़िआँ जकाँ खेबै सब बापूत। हाँ। तो ठीक है, आप लोग अपने घर में आराम से रहिए, मैं इस घर छोड़ कर जा रही हूँ। जा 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 जा, कनिया, ई कोन बात अहाँ कऽ रहल छी? वैसे अहाँ जेना जेना कहलियै तें तें तऽ हमसब या शुरुआते केलहुँ हँ, काम काज कऽ कऽ एली हन आ या मेहनत के खाना खा रहली हन। आँय, अब एहिमे की चाहै छियै अहाँ? सही बात कहैया बाबू हमर। अरे, अहें तऽ हमरा सबके दिमाग देलहुँ आ ज्ञान देलहुँ आँय, तब ने हमसब कमा खटा के खाना खा रहल छी। आइ देखियौ, अहाँके नौकरी छल, अहाँ पर आश्रित हमसब तीनू बापूत भऽ गेल छलियै हँ, आ बेकम्मा जकाँ बैसल रहै छलियै आ अहाँके कमाइ पर हमसब खाइ छलहुँ हँ। आ एते बात अहाँ जे नहि कहने रहितहुँ तऽ आइ हमसब कमा खटा के खैतियै। ये क्या कह रहे हैं आप लोग? क्या कह रहे हैं ये? मैंने आप लोगों की इतनी बेइज्जती की और फिर आप ऐसे बात करें जैसे कि कुछ हुआ ही नहीं है। कनिया, अहाँ जे एहन बात हमरा सबके नहि कहितियै तऽ फेर अपना रास्ता पर हमसब नहि अबितहुँ, काम काजमे नहि लगितहुँ। लेकिन अहाँ जे एकटा बहुत बड़ा सबक हमरा सबके सिखेलहुँ कि घरमे नौकरी एक आदमी भेलै तऽ की भेलै, लेकिन घरमे सब आदमीके काम जे छै करबाक चाही। लेकिन हमसब छोड़ि कऽ यहीं पर भर खसा देलियै, काम काज नहि करै छलियै। आँय, आ आब तऽ जे है अहाँ हमरा सिखा देलहुँ, कहलहुँ तऽ फेर सब बाबू फेर से काम शुरू कऽ देलियै। कहै नहि है कन ठेस बढ़ लग तऽ बुद्धि बढ़े। हाँ। से वाला बात भऽ गेलै ने। चलो, देर से ही सही, लेकिन आप लोग समझ तो गए। समझ में तो आया कि आप लोग है क्या आखिर। वही सोचिए तो मैं औरत होकर के बाहर जा रही थी, कमा करके लाती थी, घर में घर चलाती थी, लेकिन आप लोग मर्द होकर के घर में बैठे हुए थे। क्या अच्छी बात थी ये? इसलिए मैंने आप लोगों को सुधारने के लिए ऐसा कहा था। अच्छी बात है कि आप लोग सुधार गए। देखिए तो मर्द है तो मर्द की तरह रहिए ना, कमाइए खटाइए, अपने घर परिवार चलाइए, तभी तो घर अच्छा से चलेगा। अगर मर्द होकर ही घर में बैठ जाएगा तो फिर औरत अकेली क्या करेगी? क्या करेगी औरत अकेली? बस बस, भऽ गेलै, जे भेलै से भेलै, लेकिन आब दोबारा एहन काज नहि होतै। कनिया, जे काज हमसब करै छलहुँ वएह काज हमेशा हमसब करैत रहब। अहूँ नौकरी करू आ हमहूँ सब कमा खटा कऽ नीक जकाँ खायब। की बौआ? सही बात कहलक बाबू। आ अहाँ सबके की, अहाँ सब की सोचै छियै दर्शक बंधु आँय? अरे, सही बात नहि कहलखुन हमर कनिया? आइ देखियौ हमरा तीनू बापूतके, आइ कनियाके सरकारी नौकरी की भेलै, हम तीनू बापूत ओकरे पर आश्रित भऽ गेलियै। एना नहि करबाक चाही यौ। अहाँ सब गोटा काम काज करबै तकर बादे घर तरक्की कऽ सकै छी आँय? तकर बादे घर तरक्की कऽ सकै छी। ताहि दुआरे एहन काम कखनो नहि करब। से एक गोराके कमाइपर अहाँसभ सभ गोटा परिवार सब आश्रित भऽ जइयौ एके गोरापर। सब गोटा मिलजुलिके काम काज करियौ तभिए दिन दुगुना राति चौगुना कऽ सकै छी, तभिए दिन दुगुना राति चौगुना कऽ सकै छी। एहन कोढ़ियावला काम कखनो नहि करब।